ठीक है, वही के लिए छुआ के नहि कटबेलथिन आ जाहिके कारण है कि आइ तक ल भी हुनका ओ नाभि पुरैन मतलब छिते के छिते है, नहीं हटल है। ना। अच्छा, दोसर बात अपने से हमरा ई बता दू कि कारिक महाराज के तीनटा मित्र छथिन, हुनका सबके नाम कनका हमरा सबके दर्शक के। कारिक महाराज के तीनटा मित्र छथिन। नमस्कार, हम छी सुशील यादव और अपने सब अभी देख रहल छी द एवरग्रीन यूट्यूब चैनल। मित्र सब, आइ हम अपने सबके समक्ष कारिक महाराज के सत्य इतिहास, हुनकर जन्म के इतिहास, हुनकर पारिवारिक इतिहास के बारे में एक विशेष जानकारी और विवरण लेके अपने सबके समक्ष हम उपस्थित भऽ गेल छी। मित्र सब, यदि अपने सब हमरा चैनल में नया छी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लेल जाओ और वीडियो के लाइक, कमेंट और शेयर करके बेल आइकन के ऑल जे ऑप्शन से दबा दियो, ताकि हमरा और अहाँ के बीच में जे ई आध्यात्मिक जे एकटा भेंटघाट और हमरा अहाँ के जे बीच में मित्रता है वो सदैव कायम रहे। मित्र सब, अपने सबके समक्ष आब हम एकटा कारिक महाराज के सेवक, अनन्य सेवक, जेकरा खास करके अपना सबके मिथिलांचल के, बिहार के पटना तक और नेपाल के अपने के चूरे पर्वत और नेपाल के पूर्व में कमला आ पश्चिम में बागमती, एहि चार जे एकटा जे हिस्सा है मिथिला के, एहि बीच में हिनका एकटा बहुत नाम हिनकर प्रख्यात है जे कारिक महाराज के एकटा भक्त के हिसाब से और कारिक महाराज के एकटा सेवक के हिसाब से। और एक देखल जाए तो ई भगत जे छथिन से अपने के लगभग लगभग मानव कल्याण में, लोक कल्याण में अपने के अतिक दूर में जते हम कहलिए ई कमला, बागमती, चूरे पर्वत और पटना तक के एहि बीच में शायदे जगह होते, शायदे क्षेत्र होते, शायदे गांव होते जाहिमे हिनकर पहुँच न होते। और हिनकर एकेटा उद्देश्य है कि कारिक महाराज के ही नाम से और हुनका कृपा से सदैव हम मानव कल्याण करैत रही और करैत छथिन। ओहि एकटा चीफ गेस्ट के अपने सबके बीच में हम आइ उपस्थित करे जा रहल छी। हिनकर घर बिहार के सीतामढ़ी जिला, परिहार अंचल और बेला थाना के अंतर्गत भेरैया ग्राम पंचायत में है। हिनकर नाम तेज नारायण यादव भगत जी कह के हिनका एहि भगवत के दुनिया में हिनकर नाम एकटा प्रख्यात है, प्रसिद्ध है। हम वही भगत जी से आइ अपने सबके भेंट घाट और कारिक महाराज के बारे में विशेष जानकारी देवे के एकटा छोट प्रयास कर रहल छी। तत्काल नमस्कार। तो आब अपना सब भगत जी के समक्ष में हम अपने सबके लेके आयल छी और अपने सबके हम कारिक महाराज के बारे में कुछ जानकारी भगत जी से लेके अपने सबके बीच में राखे चाहे छी। तो भगत जी, अपने से हम ई जानकारी पाई कि कारिक महाराज जे छथिन तो कारिक महाराज के जन्म कहाँ भेलै आ हुनका बाबूजी के नाम की है से कह देल जाओ हमरा। कारिक महाराज के बाबूजी के नाम, कारिक महाराज के बाबूजी के नाम ज्योतिक महाराज भए गेलै। अच्छा, हुनकर जन्म स्थान कोन भेलै? जन्म स्थान भेलै हुनकर परौल। अच्छा अच्छा, कारिक महाराज के माय के नाम की है? कारिक महाराज के माय के नाम भए गेलै अपने के सतियोपुरा। अच्छा, कारिक महाराज के परिवार के श्रीमती के नाम? अमृता सती। अमृता सती। आ धर्मा सती कारिक महाराज के रहे? कारिक महाराज के दाई भेलै। दाई भेलै, मतलब ज्योतिष महाराज के my my भेलै। अच्छा, कारिक महाराज के बारे में जे एकटा किंवदंती है कि कारिक महाराज जे जन्म लेलकै वो अपना माय के गर्भ से, तो हुनका नाभि पुरैन लगले रहे, ओहिके बारे में अपने की जानै छी? नाभि पुरैन हुनकर लगले रहे तो बड़ा लंबा कहानी है। अपने शॉर्टकट में हमरा दर्शक के समझा दी। नाभि पुरैन जे लगले रहे तो मोहरी चमैनिया जे रहे तेकरा वो बीच में न जाय देलखिन कि हमरा नाभि पुरैन जे है से कोई चमैन के हाथ न कटतै, हम अपने स्वयं my है दाई है उ काट देते, लेकिन हम हुनकर गाछ छूते न चमैनिया तो हमर गाछ छुआ जाए। आ वही दिन से गाद आइ तक लेकिन इनको से न छुएलथिन हँ, ताकि हुनका तऽ बड़ा बड़ा ब्यौरा है, ओहि ब्यौरामे चलबै तऽ कई दिन लगतै। तऽ शॉर्टकट कहानी है। अच्छा, तऽ ठीक है, ओहिके लिए छुआ के नहि कटबेलथिन आ जाहिके कारण कि आइ तक भी हुनका ओ नाभिक पुराइन मतलब छिते के छिते है, नहीं हटल है ना। अच्छा, दोसर बात अपने से हमरा ई बता दू कि कारिक महाराज के 3टा मित्र छथिन, हुनका सबके नाम गणका हमरा सबके दर्शक के बीच में कारिक बता दू। महाराज के 3टा मित्र छथिन, जैसे फूल में 3टा। जी जी। कमल भेलै। जी। केवला भेलै। जी। आ अपने के हुरहुल भेलै। अच्छा। तो ऐसे कारिक महाराज में 3 यार भेलै, गोविंद होलै धई, एकरा बाद जे है से गोविंद के बाद चललै कारिक महाराज, कारिक महाराज के बाद चललै सोखा महाराज। तो 3 यार छथ। अच्छा, ई 3 यार छथिन। आब हमरा अपने एकटा और की बात बता देल जाय कि कारिक महाराज, गोविंद महाराज और सोखा महाराज तीनों एकटा यार छथिन और तीनों के पूजा में तीनों के जे सेवक है मिल के रह सके छै और तीनों के गहबर में तीनों के सेवक अलग दूसरा एक दूसरा के गहबर में जा सके छै। हाँ, तैसे जाय में तीनों यही लेल मिलता है कि तीनों धर्म निरपेक्ष भेलै, जे हुनका काछ माछ दारू पानी मुर्गा मसलम ई सब न खाए पड़लै, ताकि तीनों ओहि दरबार में जतै। तो 14 देमान के मालिक भेली गोविंद महाराज। उ देवान सबके नाम कहल जाओ तऽ 14 देमान के मालिक भेली गोविंद महाराज, हम बतबै छी। जी। एकरा बाद 11 देमान के मालिक भेली कारिक महाराज। जी जी। समझलिए। आ 9 देमान के मालिक भेलै सोखा महाराज। जी। तो सब अपन अपन। एकरा बाद तीनों के एके गो भाग शक्कर, गाय के दूध, 11 गो मसाला। जी जी। हुनकर पान प्रसादी है चढ़ै छै, ताकि अलावे दोसर कुछ हुनका सबके पान प्रसाद न है। अंतिम में जब पूजा समाप्त होला के बाद गुरु के साखी रख के केरा के फूल, गंगा जल लेके हुनकर ढार दै छै। तीनू यार सब दिन से ढार देलथिन, आइयो तक यही भुवन में से लेके आई कलयुग द्वापर तीनू में जे है से वही दिन से हुनकर ढार दूध से चले लगले। अच्छा, तो भगत जी एक और हमरा बात बता दू अपने कि कारिक महाराज, गोविंद महाराज और सोखा महाराज के, सोखा महाराज के 9टा देमान, कारिक महाराज के 11टा देमान और गोविंद महाराज के 14टा देमान अपने कहल गेलै हँ। तो हमरा एकटा और एहिमे की बात अपने बता देल जाय कि कारिक महाराज के हम अपने के फोकस हम वीडियो में दर्शक सबके बीच में कारिक महाराज के बारे में विशेष जानकारी लेवे जा लिए, तो हम अपने कारिक महाराज के तरफ मात्र आप लेके प्रसंग जोड़ी हम। तो कारिक महाराज के हमरा जे बुझाइए अपने का हमरा ये बात के जानकारी दे देल जाय कि कारिक महाराज एकटा गहबरिया होइ छै आ एकटा कोन्हबरुआ होइ छै। तो गहबरिया में आ कोन्हबरुआ में की फर्क है? गहबरिया में और कोन्हबरुआ में बहुत फर्क है, ताकि जी गहबरिया कोन्हबरुआ के कि गहबरिया के जे है से शुक्र शन रव सोम 4 दिन के बैरागन है। जी। कोन्हबरुआ में रव शुक्र शन रव के समाप्त हो जाइ छै, 3 दिन, 3 दिन के पूजा है। गोविंद महाराज में 14 में है, तो हुनकर जे है से शुक्र शन रव सोम 4 दिन है, तो 4 दिन के बदला में हुनका है 5 दिन। जैसे गोविंद महाराज, मोतीराम, एकरा बाद जे है से अथी हुनकर भए गेलै खेमा सती, एकरा बाद जे है से खेमा सती के बाद जे है से चललै बहुत बढ़िया नाम भी भूल रहल छी, लेकिन जैसे हुनकर दोष में मोतीराम, दयाराम, एकरा बाद जे है से फेकूराम, एकरा बाद जे है से 14 देवान के मालिक ओ छल, 14 देवान के मालिक। हाँ, आ गोविंद महाराज के माय, गोविंद महाराज के परिवार के नाम जे जनबै तऽ हुनकर जे है से लक्ष्मी सती नाम है, समझली? जी जी। लक्ष्मी सती है, ताकि हुनकरो बहुत बहुत अथी, लेकिन ई तीनू यार रीज बीज से पैदा न है, ताकि वही मालिक के सहारा से तापमान से पैदा तीनू भेलै, प्रकट भेल छथिन। हाँ, प्रकट भेलै तीनू तापमान से, ताकि रीज बीज से तीनू में से जी, कोई जी। आदमी पैदा नहीं। दैविक रूप में एके बारी मतलब हाँ। एहि पृथ्वी पर प्रकट भेल छथिन। जैसे कृष्ण भगवान छथि, जैसे पुलन पासन भेलै नंद के यहाँ आ जन्म भेलै कैद कैद खाना। हाँ, ताहि हिसाब से उन तीनू यार जे है से रज से पैदा नहि लेले छथिन, ओही दिन से जे है से। एकरा बाद चार यार में अबै छै बहुते है, लेकिन मीरा एलथिन तऽ ओ जे है से अपना अपना तप से, अपना अपना जोग से, बल से हिनू घरमे वास केलथिन। आ एकरा बाद जे है से ओ आइयो के डेट में देखियौ, जैसे बिसर महाराज छथिन, हमरा पास एगो एहन धातु है जे अहाँके साक्षात जे है से नाक जे है से अहाँके प्रकट हो जायत ई अथी में उदरास में। हमरा पास ओहन उदरास है। जी जी। लेकिन उदरास तऽ सब पहिन के चलै छै, जी लेकिन ओ उदरास सबके पास न है। तऽ तैसने जेहन जेहन तपस्या है, जेहन जेहन कर्तव्य है, कर्तव्य वहन वहन फल आज तक मिलते है, मिलते जा रहल है। हमरा अपने एक और बात जानकारी देल जाओ हमरा दर्शक सबके कि कारिक महाराज के जे सेवक है उनका सबके जेना हमरा बुझल अनुसार अपने एहिमे थप घट कर सकै छी जे करिया कपड़ा नहि पहिने पड़ै छै, करिया चंदन नहि करे पड़ै छै, अपने के लहठी जकरा लाह कहै छियै, लाहो सुनै छियै नहि पहिने पड़ै छै, अपना ढुआ के सोना चांदी भी नहि पहिने पड़ै छै। तऽ अभी के डेट में जे हमरा अहाँके समाज में बहुते एहन महिला सब है जे अभियो भी सोना चांदी पहिनै छै, तऽ उ सोना चांदी जे पहिनै छै, जबकि धर्म के हिसाब से हुनका एकटा कुल देवता के हिसाब से ई नहि पहिने के चाही, फिर भी महिला सबके देखै छी पहिनै छै, लाह लहठी से पहिनै छै। तऽ एहिके बारे में अपने के की मत है? देखियौ, ओहिके बारेमे अगर पूछै छी तऽ हुन सब दिन जे है से धर्मा सती, सती अपरा अमृता सती, लाह लहठी उ न कहियो पेन्हलथिन। कैला तऽ हम तऽ सब दिन जोगिए छी, आ यहाँ why वहाँ सब दिन तऽ हम तपस्येमे नील छी, तऽ हम सादा भेषमे छी, सादा भेष लेके चल रहल छी। अगर सही है तऽ ओ न केकरो घरेके खाना, केकरो हाथके पानी, नहि कपड़ा करिया कपड़ा, नहि करिया कुछ, एहि लेल न पहिरै छी कि करिया कपड़ा जे है से साक्षात देवी मायके है, काल भैरवके है, कालके है। एहि लेल जे है से करिया कपड़ा छुआछूतके बीमारी। सोना चानी, सोना चानी ओ सब दिन जे है से ओ सब सती रहे, सब दिन सती के लेल रहै कि सब दिन ओकरा पास गढ़ुए रहै हुनका सबके पास। एहि लेल आइके युगमे लोक कहै छै हमरा सोना नहि चलैए, तऽ लाल लहठी नहि चलैए, ने कपड़ा करिया चलैए। एहि भयभीत से लोग व्यापित होके जे है से सोना न चले, न सोना से कुछ करिए। लेकिन अब तऽ बगैर सोना से बियाहे न होइ छै, बगैर सोना से कुछो पूजे प्रतिष्ठा न होइ छै। जी जी। तऽ जेहन युग है ओहन करे पड़लै। अच्छा, तऽ अभी जे कोनो कारिक महाराज के सेवक है आ ओ अपने के जे अपना ढुआ के लाल लहठी पहन लै छै, बहुत जगह देखल गेलै कि लाल लहठी जब भी महिला सब जे अपना ढुआ के पहनै छै तऽ हुनकर सबके हाथ फूले लगै छै, वा पैर फूल जाइ छै, पैर में मतलब कि ओ कोनो प्रकार के ओहन कुछो पहन लै छै, कपड़ा पहन लै छै तऽ करिया, तऽ हुनका पर कोनो उपद्रव भऽ जाइ छै। जब भी ओ कपड़ा निकाल लै छै, लाल लहठी निकाल लै छै, तऽ हुनका सबके फेर नीक भऽ जाइ छै। तऽ एहिमे एहिके मतलब है कि कारिक महाराज वा माता अपना सती छथिन, हुनका सबके अभियो ई बात जे नहि पेनो हमर सेवक सब तेहन मत छै, आ कि पेनला के बाद नहि कोनो दिक्कत होती, इसी के अपने की कहै छी? आकि नहि पेने के चाही? ओहि के बारे में जे जानकारी दे रहल छी हम, साक्षात महिला लोग से छल, से महिला न छल, लक्ष्मी महाराज छल। जी जी। घर के लक्ष्मी। जी जी। ताकि लक्ष्मी उ घर के अगर न रहथिन तो वो अगर कहीं बाहर भीतर चल जाथिन, चाहे मौत हो जाए छै, तो अपने से चूल्ही कै दिन निपतै, अपने के भाड़ा बर्तन कै दिन धोतै, अपने के घर अंगना कै दिन अपने से निपतै। तो महिला के आइयो जे है से सोचे के चाही, खाना बनबै छै तो स्नान कऽ के खाना बनाबे के चाही आइयो, ताकि घर के लक्ष्मी है। लेकिन खाना घर के कहे, निहा के कहे, जो गोरो हाथ हमर यहाँ के न बनबै छै। एहि लेल कि स्वयं हुनका बुझे के चाही कि हम साक्षात लक्ष्मी छी, साक्षात काली रूप छी, साक्षात दुर्गा माई छी, साक्षात जानकी जी छी। स्वयं हुनका समझे के चाही। मान के चलू आइ जे है से सीताजी कथी पहनलकै, सोलह सिंगार कहलकै, लेकिन कै दिन चललै? अभी तभी टाइम, अभी तभी जवानी बीत गेलै तो हुनकर सब चीज उतर गेलै। 14 बरस में तो आदमी के समय खत्म हो जाइ छै। एहि लेल कि नियम तो न कयलाके बाद कभी गोर फूलते फूलते, कहीं हाथ फूलते। जब वन में गेलै तो सोलह सिंगार हटा के नहीं गेलथिन। जी जी। लाह लहठी दुनिया जहान सब हटा देलथिन कि हमरा तो जोगी रूप धरे पड़लै, तपस्या करे पड़लै। एहि लेल जे है से हुनका कभी हाथ फूलते, कभी पैर फूलते, कभी कुछ होते। अंडा, अंडा तो सब एके है। कारिक महाराज के सेवक छी, अंडा है, अंडा न खाए पड़ते, चाहे अंडा कोनो चीज है, हाँस है, मुर्गा है, मुर्गी है, अंडा तो एके न भेलै। जी। न खाए पड़लै। अच्छा, तो अंडा अपने कहली कि अधिकतम लोक प्रचलित की है कि खारिक महाराज के सेवक है, हुनका मुर्गा मुर्गी नहीं चलै छै, दारू तारी शराब वा कोनो प्रकार के पेय पदार्थ नहीं पिए के पड़ै छै। लेकिन अपने अभी कहलिए कि फिर हाँस दिया, हम नहीं बुझल छलिए। अब हाँसो नहीं खाए पड़तै, आ हाँसो के अंडा जे नहीं खाए पड़तै, तो एहिके मतलब हाँसो नहीं खाए पड़लै, हाँस के अंडा नहीं खाते, न हाँसो न खाए पड़तै, हाँसो नहीं खाए पड़लै। तब हाँसो नहीं खाए, हाँस खाला के बाद हाँस में बदबू अबै छै कि ना? अबै छै, एकदम अबै छै। ताकि लोग के हम बहुत आदमी के एहन देखलिए कि नींबू के पत्ता, अचार तो कुछो कुछो धरै छै, लेकिन हाँस बदबू दै छै, दै छै। एगो टाइम भेलै कि अपने के हम बताबै छी, एकठाम पहुँचली कहाँ, ओहि गाँव के नाम जे है से सुकना है। कारिक महाराज के घर में हाँस बनलै आ बगड़ी के भात बनलै। बगड़ी जे अपने के करिकवा जे गमरी जी के छै, जे बगड़ी, बगड़ी के भात बनलै। लेकिन मालिक के की सुरता हो गेलै कि बगड़ी के ओहि भातो में जे है से चू गेलै, भातो में चू गेलै, आ ऊपर से जे मांस रहै तेहू में चू के मांस सब ऊपर के बहे लगलै। एहि लेल कहे पड़लै कि खाए से, दारू पिए से पहले आदमी के मुँह घुमावे के होइ छै कि हमरा न पिए के है। जी जी। लेकिन बलजोरी कुछियो पीबै तो मानुष तन है, मानुष तो बलजोरी कुछ भी कर सकै छै। खून जे है से मानुष के मानुषे करै छै, नैराज मानुष के मानुषे नहि करै छै। मानुष तन एहन है जे 24 घंटा नजात चलती ही रहै छै, लेकिन सब न है। लाखों में चाहे 100 में 80% ओहन आदमी है, 20% जे है से अपना तपस्या से चलै छै। अगर सब अगर घरके अगर परिवार अगर लक्ष्मी मान जाय तऽ ओहि फोटोके पूजा न करतै। पहिले पहिले स्नान कऽ के सब कुछ कऽ के तऽ पहिले अपना पतिके पूजा करती, चाहे जे इष्ट छै इष्टके पूजा करती कि हमरा कारिक महाराज है, सोखा महाराज है, गोविंद महाराज है, चाहे बन्नी महाराज है, जे देवता जकरा पूजा ली वही देवताके पहिले इष्ट देवताके पूजन करैके चाही, ताकि वही फोटोके पूजा ओ तऽ कागज है। शादी बियाहमे अपने सब जे है से कार्ड छपा लै छियै तऽ भगवानके, तऽ शंकर भगवानके, तऽ हनुमान जीके, लेकिन ओकरा तऽ फेक दै छियै, ओहिसँ कोनो फायदा नहि। एहन अथी करू कि शरीर न फेकाय, से धन्धा करियौ। लेकिन कए गो महिला है जे अपनेके बात मान जायत, से कहै पड़लै जी। एहिके मतलब ई भेलै कि जे कालीके सेवक है ओकरा मुर्गा, हाँस, मुर्गाके अंडा और हाँस के अंडा भी नहीं खाए के चाही, न खायके चाही, कारी कपड़ा नहीं पहने के न चाही, पहनेके चाही, कारी धागा नहीं न बांधे के बांधे के चाही, चाही। दारू तारू नहीं पिए के चाही, सकी तऽ सोनो चांदी नहीं पहने। आइयो अहाँ देखने लिअ, कमल के फूल है तऽ बड़का पोखरी में फुलाय के चाही। जी जी। लेकिन न फुलाइ छै बड़का में, ओ खत्ता में है, चाहे चिलमिल के भट्ठा में है। जी जी। ई दूगो छाड़ के दोसर में न रहतै, भट्ठा में रहतै ना तऽ खत्ता में खत्ता रहतै। में रहतै। जी जी। केवला के फूल बहुत ज्यादा गर्म गमकै छै, ताकि कोस भर में हुनकर गमक है, तऽ ओ पोखरी के मुहार पर रहै छै, मतलब दूरी हर घर में रोपे के चाही, तो ताकि पोखरी के मुहार पर केला है, साइड में है पुरवैया बहती तो एक कोसवनी, आ चाहे पछिया बहतै तब एक कोसवनी, कोस भर के दूरी में हुनकर सुगंध जाइ छै, ताकि एहि लेल ओ सब बाहर है। लेकिन ओ सब कहाँ सब उगतल है कि हमरो सब घर घरे में अथी रोपा, लेकिन ओ सब घर में रोपे के चीज न है, या घर में गुंजाइश नहीं न होते। तऽ चलू ठीके है भगत जी, अपने आइ हमरा दर्शक सबके बहुत बढ़िया बढ़िया बात बता देलियै, और दर्शक सब भी अपने सब भी ई बात जे सुन लिअ जे कारिक महाराज के अपने के दाई के नाम, हुनका बाबू के नाम, हुनका माय के नाम, हुनका पत्नी के नाम अपने सेहो सुनली। कारिक महाराज के 3टा मित्र छथिन जे एकदम आगाध मित्र छथिन। हुनका सबके देवान भी एकटा के 9टा, एकटा 11टा, एकटा 14टा देवान है। हुनका सबके बैरागन के दिन भी बुझि लेलियै अपने के कि गोविंद के सोखा के 4 दिन के बैरागन होइ छै, तऽ कारी के 3 दिन के बैरागन होइ छै, 4 दिन के बैरागन होइ छै, गवरिया के अपने के 4 दिन के, आ कोन बारे वाला के अपने के 3 दिन के बैरागन होइ छै, से अपने से बुझलियै। एहिके बाद भगत जी के हिसाब से कि आदमी यदि सकै छै अपने सब तऽ जी कहल जाय। आइयो के डेट में देखियौ, आइयो के डेट में जे गोविंद महाराज के पूजा होइ छै ताहिमे 14टा तलवार बन्हाइ छै, 7 गो खाड़ी 14टा तलवार। ओ तलवार जे छै ग्राइंडर पर चढ़ के अबै छै, ग्राइंडर मशीन पर। कए गो भक्ता चढ़ै छै, कोनो कोनो बिरले बिरले भक्ता चढ़ै छै, नहि तऽ सब भक्ता के बस के बात आइ के डेट में न है कि जे ग्राइंडर मशीन के चढ़ायल तलवार पर चढ़ जतै। लेकिन स्वयं जे होइ मालिक के दया हो जाइ छै तऽ ओ फनै छै तऽ फन जाय, फनते चल जाइत रह जाइ छै, कोइ आपत्ति न होइ छै। जी जी जी। फेकू राम के पूजा में ओ दम है जे ग्राइंडर चढ़ायल तलवार पर अपने चढ़ के कूद फान दौड़ धूप सब कर लेबै, लेकिन एक जरा ऐसा न कटाए, ताकि चढ़े से पहले हिम्मत डोल जाइ छै, ताकि हमरा बस के बात न है तऽ न है। लेकिन स्वयं वही गुरु जे है रखिया तू ही तोरे भरोसे चढ़े छी, चाहे मर जाए, जे हो जाए, कटा जाए, रह जाए, दुनिया में कुछ नहीं, उफान के चढ़ जाए, ताकि मालिक सहारा हो जाए छै। आ डर गेली तऽ मर गेली। जी जी। पहले कोनो चीज में डर गेली मर गेली। गोविंद महाराज के पूजा में दयाराम आ मोतीराम दुनू शिकार खेले गेलथिन। तऽ शिकार खेले गेलथिन तऽ ओ लेके अयथिन कथी सेला जोड़ी बाघ। सेला जोड़ी बाघ के जब लेलथिन तऽ हुनकर परिवार डेरा गेलै। कहलकै जे कथी ले एली? तऽ कहलकै जे ई तऽ सेला जोड़ी बाघ है। कहलकै ना बाघ नहीं ना है, अहाँके न कुछ करत। कहलकै ना ओकरा झाँपू। एकटा चद्दर लेके हुनका झाँप देलकै। बाघ के केतनो कहलकै जे अपने जागू ने, टाइम हो गेलै, 10 बज गेलै, 9 बज गेलै, 11 बज गेलै, 12 बज गेलै, लेकिन सेला जोड़ी बाघ के हिम्मत न भेलै कि चद्दर से अगाड़ी हम फान जाउ। चद्दर हटलै, सेला जोड़ी बाघ उठ के खड़ा हो गेलथिन। वही दिन से आज तक दयाराम फेकुराम दुनू आदमी जे है से अपन अपन भाग लेके चल रहल छथिन जी। गोविंद महाराज के पूजा में। कालिक महाराज के पूजा में पूजा दू गो होइ छै। कते भक्ता की कहलक जे न सती अपुरा सब दिन मुस्माते रहे, धर्मा सती सब दिन मुस्माते रहे। आइयो के डेट में बहुत देखले होबै कि बहुत भक्ता टोटल अखरे जे है से अखरे साड़ी अखरे सब कुछ अखरे टोटल सामान अखरे चढ़बै छै ताकि कहै छी रंगल न चाही। लेकिन न, अगर कोनो काम होइ छै तऽ काम होला के बाद उ सामान फ्रेश होइ छै कि ना? होइ छै। तऽ उ भक्ता दोष लगा दै छै कि जे न अखरे करू अखरे करू, लेकिन अखरा तऽ मुस्माती दरबार हो गेल, तऽ जिंदगी भर मुस्मातिए नहीं ने रहके है, ताकि एक दिन समय अबै छै तऽ सब मिलै छथिन। कहलकै समय सके तू पाई के विघधर भयो मौन। तऽ वैसे ही जैसे तपस्या करबै वैसने मिलतै। यहाँ के लोग सब अयोध्या जाइ छै, वृंदावन जाइ छै, काशी जाइ छै, प्रयाग जाइ छै, लेकिन हमरा संगमे सारा दुनिया के लोग कहै छै हम जनकपुर जायब। तऽ हमरा सबके तऽ सबसे बढ़िया मिथिला जनकपुर है। जैसे रामचंद्र जी शादी करे गेलथिन अयोध्या में तो बहुत ले गेलथिन बंदूर भाल दुनिया जहान जते ले गेलथिन सब सबके ले गेलथिन बुला के जे चला हमरा बरियात में। यहाँ से की केलथिन बरियात जब पहुँचलथिन तो राजा जनक जी विरोध लगा देलकै। कहलकै कि जे हमारे यहाँ जे बरियाती अबै छै मिथिला अथी अयोध्या में मिथिला से अयोध्या से अयोध्या मिथिला। से मिथिला में अबै छै जी जी। तो उ सबके जे है सोने के छिपा बना देलकै। ताले सीताजी कुछ न बोललथिन। जब सीताजी चले लगलथिन यहाँ से मिथिला से अयोध्या तो वही युग में आइयो जे डोली जे रहलै तऽ ओहि डोली पहिले लड़की के निकलै छै, तऽ एगो गाछी में जाके डोली रखाइ छै। सीताजी वहाँ बहुत बिलख के लगलथिन रोए कि अब हमरा मिथिला में कुछ न रह गेलै, न चानी है न सोना है न खाए के लेल कुछो है। राजा जनक जी जे है से चूड़ा में धान फेरते रह गेलथिन लेकिन पार न पैलथिन। एहि लेल ओ कहलथिन कि जे अब जे अयोध्या से जे आदमी जे अतै से यहाँ खाए वाला तऽ कुछ न मिलतै ओकरा, तऽ कथी कथी। वशिष्ठ मुनि के कहलथिन, कहलकै अच्छा ओकर रास्ता है। रामचंद्र जी पछाड़ी से सब गोरा से अपन गोर लाग के सबके प्रणाम करके निकल के एलथिन। तऽ कहार के कहलथिन जे उठाओ अब डोली चलू, तो डोली न उठे। लाख कोशिश कहल कि डोली न उठलै। तब रामचंद्र भगवान कहलथिन जे हमरा आबे पड़तै। तऽ वशिष्ठ मुनि कहलथिन ना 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 अपने न जाओ, हुनकर एगो शर्त है। तऽ कहलकै ओ तऽ शर्त हमरा से न होतै, अपने से होतै। सीताजी के कहलथिन जे अपने के कोन शर्त है? तऽ कहलकै जे देखियौ अयोध्या से जे लोग अतै मिथिला में जनकपुर, तऽ हुनका खाए के लेल कभी कुछ न मिलते, यहाँ कुछ न है। तऽ कहलथिन जे देखू अहाँ सती छी लक्ष्मी छी तऽ सब अहाँके संगमे है, ताकि दूभी अहाँके खोइछे में है, हल्दी अहाँके खोइछे में है, धान अहाँके खोइछे में है, आ पानी तऽ सखी सलेहर लेके आयल ही पियाबे, खोइछा खोल दियौ और पानी हेरा दियौ, तो खोइछा जभिए खोलबै तो मिथिल वही अयोध्या ओरी न जतै, मिथिले ओरी अतै पानी। तो आज तक मिथिला जे है से कहियो ने गरीब होते ने कुछो, सब दिन धान से धान पान, धान से जे धनिक है वो सब दिन धनहार है। वही दिन से मिथिला में अपने के धान पान के कोई दिक्कत नहीं। जिते युग है, जिते राज है, जिते वर्ग के पृथ्वी सबसे एक नंबर स्थान जब है तो मिथिला के है। मिथिला के सन स्थान कहीं नहीं कि नहीं, मिथिला भर में न एगो पहाड़ मिलत, न मोड़ी मुड़ी ई मरुभूमि है, न अपने के कोई जानवर मिलत। स्वयं जे है से माई जानकी जी के स्थान में एकदम धर्म स्थल काम हो रहा है आ धर्मी आदमी है। यही प्रकार से सारा दुनिया अपन चल रहा है। तो हम सब तो मिथिलावासी छी, मैं प्रणाम कर रहा हूँ। लो, धन्यवाद। धन्यवाद। आई अपने सब अपने के हमरा सबके दर्शक के अपने बहुत नीक नीक बात जानकारी देलियै और दर्शक भी सबसे हम अनुरोध करै छी कि अपने सब जे सुनलियै कारिक महाराज, गोविंद महाराज और सुखा महाराज के जे एकटा ई विवरण, ओहिमे बहुत सारे प्रसंगवश बहुत बात सब अलैए, ओ सब सब संबंधित धर्म और अपने के मतलब कारिक महाराज, गोविंद महाराज और सुखा महाराज के विषय बहुत संबंधित बात सब जोड़ के भगत जी अपने सबके बीच में सुनेलथिन ना। ताहिके लिए हम आई हम अपना तरफ से आई भगत जी के हम पुनः धन्यवाद और धन्यवाद नमस्कार। धन्यवाद।